प्रणाम मिथिला। मिथिला के भोजन थाली सीरीज में एक बार जी फेर से हाजिर छी। मिथिला के एकदम शुद्ध भोजन लऽ कऽ कौचक तीमन, भात, दही और परोड़ के दुफक्का। तऽ चलू सबसे पहिले बता दी अहाँ सबके जे ई खेसारी के दालि छै और आइ कौचक तीमन खेसारी दालि में बनायब। तऽ भोरे उठि कऽ सबसे पहिले हम खेसारी दालि के फुला देने छलियै है। एकर बाद में दरदरा पीस लेने छी। दरदरा पीसऽ के छै, मेही नहि करऽ के छै। तकर बाद एहिमे कचरल प्याज एकदम पातर पातर, ओकर बाद में एहिमे मिरचाइ, लहसुन, अदरक जे छै दरदरा पीसल, तकर बाद एहिमे कनि जमाइन, कनि जीर खसा देबऽके छै। एहिसँ स्वाद बहुत नीक आबै छै। कनि हल्दी पाउडर, कनि धनिया पाउडर, ओकर बादमे नमक स्वाद अनुसार कचरीमे धऽ देबै। कनि कमे देबै जे झोरमे अपना सब सेहो देबै ताहि दुआरे। तकर बाद कनि मिर्ची पाउडर खसा देबै। हरियर मिरचाइ देने छलियै तऽ बेसी नहि देबऽके छै। सबटाके मिला लेब, तहन कनि बेसन धऽ कऽ मिला लेब, कियाकि खेसारी दालि दूध उध ओकरा फीसल छलैया तऽ बेसन देबै तहने नीकसँ एहिमे लैस पकड़ै छै। ओकर बाद सरिसो तेलमे जे छै सबटा कस के यानी कि कचरी के तैर ले बारी बारीसँ, और सरसो तेल के एकटा अलग स्वाद अबै छै। और कौचक तीमन जे एकदम एथेंटिक जे छै मिथिला के भोजन है, जे कि मुख्यतः मिथिला में खायल जाइए और बनायल जाइए, जकरा बहुत जगह कचरी के तरकारी सेहो कहै छै। और कौचक तीमन जे छै से हालांकि खेसारी दालि के बेसी नीक बनै छै, ओना मौसरी दालि में सेहो बनायल जाइए। तऽ देखियौ एकदम बहुत ही क्रंची कचरी बनि कऽ तैयार भेल। एकरा नाश्तो में अहाँ सब एनाहु खा सकै छी, लेकिन हमरा तरकारी बनाबऽ के आइ तऽ हम तरकारी लए तैर रहल छी। तऽ हम ई तऽ कचरी के एखन मौसम, बारिश के मौसम के लेल एहिसँ नीक किछु भोजन भइए नहि सकैया जे बनाबैत जाउ आओर खाइत जाउ, तकर बाद जे बचत ओकर तरकारी बना लिअ। तऽ देखियौ हम भरि कऽ कचरी तरने छलहुँ हेँ, कियाकि हमसभ जे छै से एकरा मतलब खायसँ पहिले ओनाहु नाश्तोमे कनि खा लेने छलहुँ हेँ ताहि दुआरे। तकर बाद जे बचल तरलाके बाद ओकर तरकारी बनेबै। आब सभटा कचरी हमर तरा गेल। अलगसँ एकटा लोहिया चढ़ा देबै, ओहिमे 4-5 चम्मच सरसोके तेल फोड़न लेतै, ताहिमे कनि जीर, मिरचाइ सुखायल आओर 2-3 टा तेजपत्ता खसा देबै। ओकर बादमे कनि हींग खसा देबै। हींगसँ गैस वगैरह नहि बनै छै ताहि लेल। तकर बाद मसाला बस रेगुलर प्याज, टमाटर, लहसुन, अदरक जे छै तकर पेस्ट बना लेबऽके अइ। तकर बाद ओहिमे कनि हल्दी पाउडर, नमक स्वाद अनुसार आओर कनि जे छै से अहाँके मिर्ची पाउडर खसा देबै, कनि धनिया पाउडर, भऽ गेलै। एतबे चीज दऽ ई मसालामे छै। जहन मसाला खूब नीकसँ भुजा जेतै, एकरा एकदम भूजि लेबै। तऽ देखियौ इम्हर मसाला भुजा रहल छै, इम्हर कचरीके हम अहाँ सबके चेक कऽ कऽ देखाबै छी। एकदम कुरकुरा छै ने, खूब क्रंची बनै छै खेसारी दालिके कचरी। अहाँ सब कोन दालिके कचक तीमन बनबै छी, कमेंटमे जरूर कहब। आब ओकर बाद पानि खसा देबै। जहन पानि खौल जेतै 2 मिनट, तकर बाद जे छै से ओहिमे सबटा जे छै से कचरीके खसा देबै। और कचरी खसेलाके बाद अपना सबके बेसी खौलाबऽ के नहि अइ, बस कचरी खसा कऽ और तुरंते जे छै से अपना सब एकरा उतारि लेब। तऽ लिअ, कौच के तीमन तैयार है। वीडियो नीक लागल तऽ शेयर जरूर कऽ कऽ पेज के फॉलो जरूर कऽ ली। जय मिथिला।